पढ़ैमे नहि नीक लगैया चौदकन अकले याद अबैया की बतैयौ जान कि हमला भऽ गेल प्यार की बतैयौ जान कि हमला भऽ गेल प्यार। तली बहिनी एको लत्ती नीक नहि लागैया पढ़ै लिखैमे, एको लत्ती नहि। जहिया छै हमरा ओकरा से प्यार भेलै हन तहिया छै तऽ एके लत्ती मोने नहि लागै है। जब तक हम अपना जानूके एक झलक देखै नहि छियै तब तक मोन नहि लागैत रहै। खेनाइ पिनाइ त्यागि दै छियै जानू बिना। आँय, आ जानूके बिना हम केना हम चलि जइयै हम इसकुल? आँय, ओकरा देखने बिना केना चलि जइयै? मन नहि लागैए, की कलू नहि कलू। आ दादा हाथो गली हमरा कहतै जो ने बौआ इसकुल जो ना, इसकुल जो ना। आँय, आ इसकुलमे नीक लगतै तब ने। हमरा तऽ नीक लागैए जान हमर डार्लिंग जे हमर गर्लफ्रेंड यऽ ओ नीक लागैए। आँय, ताहि दुआरे एना कऽ लै छी। अखन क्या मौका छै, इएह बहाने किया नहि अपना जानू छै हम बात कऽ के ओकरा से भेंट घाट कऽ लै छी, बढ़िआँ रहतै। अखन के फोन कऽ के बजाबै छियै, मजा आबि जेतै। इसकुल जेतै, इसकुल जेबै बापके एलहुआ नहि आ जानू नग लेबै अपना डार्लिंग नग गर्लफ्रेंड नग, मजा आबि जेतै। हँ लिंग जाइ। हँ हेलो। हेलो। की डार्लिंग कहाँ छियै? कहाँ रहबै, घास कटै आयल छी, की कहू। घास काटै लए? हँ। अरे तोरी में कतऽ ये? यहाँ रोड कात में अथी जनेर खेती छै ततऽ। अच्छा। हाँ। जनेर खेती दी छै? हन। हाँ, अहाँ कहाँ छियै? कहलहुँ कि हमहूँ तऽ इसकुल जाइ छलियै, लस्ता में छियै अखन। अच्छा, तऽ जाउ मन लगा के पढ़ब। एहन बाप के अलुआ मन लगा के पलबै, अहाँ बिना हमरा मन लगतै इसकुल में? आँय। किया? कहलहुँ कि अहाँ से हम मिलै लए चाहै छी। हमरा आउ। से? हँ। अरे वाह, की बात सरकार के सवेरे सवेरे मिले के मन करे हमरा से? की कहै छी, अहाँ तऽ बुझबे करै छै, जहिया छै अहाँ छै मिललू जुललू प्याल केलू तहिया छै तऽ एको रत्ती नीके नहि लागैया हमरा। अच्छा। हँ। जब एते मोने है मिलऽ के तऽ चलि आउ जनी खेत में। आबै छी इसकुल भल में जाय आ अहाँ लग लबै बैठल आराम से मजा ले एते। फिर मारत अहाँ के दादा बुझे तो। चलू ना, अले जखन इसकुल के बेल भऽ जेतै ना हाँ। आ छुट्टी के समय चलि एतै तऽ अखन जेबै। अच्छा, बुझबे नहि ठीक कर। है, हाँ आउ। ठीक ठीक है, राखै छी। राख। आब जाइ छियै अपना जाने मन छै मिलै लए जनियल वाला खेती में। I love you. घास काटे गेलिए गे सखी घर के पिछुआरी पर धनमा के खेती में, हाँ हम मुखिया के खेती में। घास काट गेलिए गे सखी घर के पिछुआरी पर धनमा के खेती में, हाँ हम मुखिया के खेती में। किता किता बुझत आय अते रौद है क्या, से अते रौद में हमरा घास काटे लाबऽ पड़े, मन नहीं करत रहे कनिको कि जाओ हम काम काज करे बाहर। आय कहता अते उज्जर छी आ घास काटते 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 मालूम पड़ते कि भैंस जी का कारी हम भऽ जेबै, भैंस जी का कारी। लेकिन जे बात है चोरी में अबै छै तऽ एगो फायदा तऽ छै, चुना लाल से हमरा मिले में मजा आबैत रहे आ ओकरो हमरा बिना नीक नहीं लगे, वो खोजते खोजते चले में करे। तुम्हारे सनम I love you. की बात यौ? बाप रे बाप, अहाँ तऽ एतै आबि के घास काटि रहल छियै। की करू यौ बौआ, कहाँ जाओ? आँय अपने कहियौ तऽ। सही बात कहलियै, कतऽ जेबै? आँय, लेकिन तऽ नहि देखियौ हमरो नहि एको रत्ती मन लागैया। लेकिन की कहै छी, नहि मन लगैया अहाँ बिना एको रत्ती नहि मन लागैया। बुझा लगै छियै लग निकलली हम बैग लऽ कऽ स्कूल ड्रेस पहन कऽ चलि एली हमरा से मिले। हाँ। हाँ, की कहै छी, अरे मोहब्बते एहन चीज होइ छै जे इंसान के हर चीज करे पर मजबूर कऽ दै छै। एते प्यार करै छै हाँ। हमरा से? अच्छा, जहिया चाचा बुझत तऽ मोहब्बत के भूत नहि उतारतियै। आ छोड़ू ना, कहै नहि छै भरि गाँव चाची तऽ केकरा पर ताकी। आँय। और सब बताउ केना की सब चलै छै पढ़ाइ तऽ? आँय? धूत तोड़ि के पढ़ाइ मे एको रत्ती नीक लागैया? एको रत्ती नहि नीक लागैया। नीक तऽ हमरो नहि लागैत रहै घास कटैमे, कोनो काम धंधा करैमे। अहाँ जे रहै छी ने तऽ बाप रे बाप बड़ा ही मजा आबैत रहै छै यौ। हाय हाय। सहीमे अहाँ जे रहै छी तऽ बात करिते करिते केना दिन पास भऽ जाइ पते नहि चलै, आ नहि रहै छी तऽ बड़ काटऽ के लगैत रहै दिन। की कहू अहाँके, हम्म? हम्म? मन होइया कि भोकासी पड़ि गई अहाँके बाहों में कानी खूब। आ, एहि दुआरे कि दादा हमरा गैर के पाछे लागल रहैया हर हमेशा। बुझियो कहे पोता हम तोरा पढ़ाबै लिखाबै छियौ, पढ़ि लिख के बड़का आदमी बन। अच्छा। आ हम कहै छियै बाप के जलुआ बड़का आदमी बनबै, पहिले हम प्यार मोहब्बत करब, जानू साथे रहब। हाँ। कि पढ़ाई लिखाई करी। अरे अहें कहियौ तऽ। दादाजी तऽ अहाँके सही कहे, पढ़बै लिखबै तब ने बड़का आदमी बनबै, ऑफिसर बनबै। आ फेर अहाँ से के प्यार करतै तब? हाँ, सेहो बात छै। फेर हमरा से के प्यार करतै, पढ़ऽ चलि जेबै तऽ? हाँ। ए मतलब बच्चा नहि कान, नहि कान। आहा की कहू अहाँ। पता यऽ हमरा ने कोनो कोनो चीज खाइके मन करैत रहैया। चीज खाइके? हाँ। अरे की खेबै अहाँ तऽ? बुढ़वा के पोता है ये, झूनालाल बुढ़वा के पोता है, चौरा पट्टी वाली हमरा बुझाई है। देखियौ ने लग से, चलू तऽ सुन ने। तू धरती पे चाहे जहाँ भी रहोगे। अच्छा। तुझे मेरी के दाइ, बुझियौ ये ई जलन के ठार भेलै एक रत्ती गो छौरा आ केना चौरा पट्टी वाली से इश्क लड़ाबै है। ई मौगी अबै छी घास लाबे कि प्यार मोहब्बत करे अबै छी वन में? आय रुकू रुकू, कथी कथी बोले सुनत रही खाली। तुझे तेरी खुशबू से पहचान लूंगा। अहाँ अहाँ चाहे जतऽ भी कतौ रहिए। हाँ। लेकिन अहाँ के सुहारी लैत लैत हम अहाँ लंग तक पहुँच जाब। बढ़िया बात है ना। कहीं पिछला दिन में कुत्ता तो नहीं छलिया? आ देख। हाँ, मतलब हमर खुशबू से पहचाने वाला हमर आशिक। आय के दाइ, ई मौगी केहन खेलकरी है ये, ई धिया पुता के पटा के रख। आ धिया पुता के चुनालाल जाए पढ़े ला कि प्यार मोहब्बत करे छी खेत में? ना ना, एकर दादा के जाके कहै छी। चलू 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 चलू। ओ हम प्यार करने वाले दुनिया से न डरने वाले। जइहे सब अपना साग सब्जी आ तइहे सब के बेटबा खौकी सब आ बेटबा दाही सब आ तोड़ तोड़ के लोग के चल जाइए। कनियो देर गेलू कमरो तऽ तोड़ के आ चल गेल बेटबा खौकी सब। आ जइहे पकड़ा गेलै आ तैया छोड़बै कहाँ? सीधे टांग हाथ के हम छोड़ा लू तऽ फेर कथी लए रोपै मे मेहनत नहि लागै छै? आ चोरनिया सब जे छै फ्रीए मे आबै छै। दिन राति हम मेहनत करै छियै एकरा आ से बेटबा खौकी सब आ बेटबा ताही सब से छोड़ि के रह जाइए। एते बैगन सब छलै से के तोड़ि लेलक हन, लुटकी लागल। आ सजमनि सब छलै आ से के पूरा घिरा थिया तोड़ि के चलि गेल बेटबा खौकी। बेटबा दाही जकर लखबा धऽ लै, लुल्ली धऽ लै, ओकरा खाली चोरा के खेनाइ होइ छै आ रोपल नहि होइ छै। बेटबा खौकी सबके चोरनिया सबके सब दिन के चोराबिते दिन जेतौ तोरा। कहियो के अथी जेबै, जहिया पकड़ा गेलै तहिया तऽ हम टांग हाथ छोड़ा देबौ। आइए ला छतरपुर वाली। हाँ ये दीदी। जलन के ठार भेलै है आ केना उ मौगी साथे इश्क लड़ाबै है ये। हाँ। इहे बच्चा सबके संस्कार है। आइ चल जुड़ालाल बुढ़वा के कहै। पूरा लुटकी लागल छै बैगन सब से तोड़ि लेलक। कहियन चाचा। बेटबा खौकी एतऽ पर बैगन कोरियाबैत रहथिन तऽ। आ ओतऽ पर पोता की करै छनि, हिनका कोनो ध्यान छनि? नहीं कनिया, अहाँ सब की बाजै छियै? हमर पोता के पढ़ै ला गेलै हँ। बड़का कॉलेज में पढ़ाई करै तऽ छै। देखै के एलियन हम सब। पोता के बेटे पारा बेच के बेटे पढ़ा रहल छी किछु बनै ला। अहाँ सब तऽ हमरा किछु संकाबै हमर बात के छी। विश्वास नहि होइ छनि। चौरापट्टी वाली नहि छनि चौरापट्टी वाली? हाँ। तकरा साथ देखलियन पोता के, दुनू में चोच लड़ाबै छलन खेत में। जनेर के अरे खेत तुरी में। के। हाँ। ई सही बात छै। अरे नहीं विश्वास होइ छनि तऽ जाके देखथुन ग, हम सब झूठ बाजै छल कहाँ पे? मिलतै हमरा पोता के ओकरा के टांग हाथ छोड़ा देबै, हम भेजै छै पढ़ाई ला। टांग हाथ छोड़ाथिन या अबे के कुछो छोड़ी छोड़ाथिन। बाजी करऽ। हुनकर पोता छनि तऽ ओकरा सम्हारि के ने रखथिन घर दुआर में, आँय? ओकरा तऽ हम भेजै छै पढ़ै ले, हम थोड़े कहै छै छोरी मौगी से अथी करै ले। है तऽ बच्चा छनि तऽ बच्चा के संस्कार देथिन ई ना, नहि है ओकर माय बाबू ताहि के मतलब की? आँय? अरे पोता छनि, पढ़ाथिन लिखाथिन, अच्छा बुद्धि ज्ञान देथिन, ई ना संस्कार देथिन पोता के। हम तऽ अपना भरि तऽ खूब संस्कार दै छियै, पारा सब बेच बिकिन के पढ़बै में लागल छै। हाँ तऽ पारा बेचैत रहथिन, पारा पढ़ाई बेच लै छै, उएह भैंसी खरीदै छै। हाँ। खेत में जाके घास करे जाइ छै, बच्चा के पढ़ाई करै छै। देतै संस्कार है लाने ताले कहे पारा बेचै छी तऽ पारी बेचै। रे चुनालाल, देखह कतौ कतौ ने खोजै छी तऽ पोता पर एते विश्वास केने छलू, पढ़ि लिख के भाई के आगे किछु नाम कमाए आ से भाई के मिल नहि रहल यऽ। आ से भाई के महिला सब हमरा ओकर हमरा शिकायत करैया। छौरी मौगी के चक्कर में रहैया। बाप रे बाप, की करू, ककरा पर हम विश्वास करू? ओकरा पीछे बैठ हम मेहनत करैत करैत अथी भऽ गेल छी, परेशान भऽ गेल छी, आ से नहि हमर बुझि रहल यऽ पोता हमर। आ तोहन अबै उपराग हम सुनै छी, कहैत हेतै तब ने, आ मिल गेलै तऽ ओकरा हम नहि, हम पाती पाती दगलू तऽ फेर कथी बनल बबड्डी खेला कबड्डी, राजा नहीं चाही गड्डी। और बनल बबड्डी खेला कबड्डी, राजा नहीं चाही गड्डी। 10 नहीं 20 ना हजार लीजिए, आ पार्ले जी खुआ के मजा मार लीजिए। हाय हाय, पार्ले जी खुआ के मजा मार लीजिए। आलू आलू पार्ले जी खाओ। नहीं नहीं नहीं, देखिए 30 वाला डब्बा भऽ गेल, आब हमरा नहि खायल जाय है। ए खाइए पड़ा। लेकिन जो बात है, अहाँ कते हमर ख्याल रखै छी नहि? आँय? हाँ। जे जे हमरा खायके मन होइ से से अहाँ लाबि कऽ दै छी हमरा खाय लए। कखन तऽ भूजा मन होइ है तऽ पार्ले जी मन होइ है तऽ। अरे हमरा जिंदगी में के हेबे या एकेटा तऽ अहें छी जे बात जे हमर पैत रखने छी। छोटा मोटा बहुते सामान भऽ गेलै, हमरा कुछ और लेके मन करे है आब। अरे कहू ना, अहाँके कथी लेके मन करे है? हमरा हमरा ना कहू, हमरा ना एगो चांदी के पायल लेके मन करे है प्यार के। प्यार में पायल? हाँ। पायल बनाई देबोगे जान तोरा खातिर, सिकरी बनाई देबोगे जान तोरा खातिर, करिहे नहीं हमरा से धोखा गे, करिहे नहीं हमरा से धोखा, नजर में गिर जेबे, पायल बनाई देबोगे जान तोरा खातिर, सिकरी बनाई देबोगे जान तोरा खातिर। अहाँ जे अहिना हमर बात मानैत रहबै तऽ हम किया अहाँ से धोखा करब? अरे अहाँ के चचा के नजर में तऽ अहिना हम धूल सब दिन झोंकिते रहि जेबै। हाँ। हाँ। हमहूँ चाहै छी अहिना हमरा से सब दिने प्यार करैत रहू। सही बात। हाँ। तऽ अहिना हमरा घरे आवल करब की? अरे पढ़ लिख कऽ की होते, अहाँ हमरा जरे रहू, अहाँ के नीक लागत। चूना लाल छै रे। अरे तोरी बा, ई तऽ बेटा मौगी का पज लेने छै। रे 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 रे। दादा, अहाँ के ज्ञान नहीं है। ई हैं, बच्चा के बसाबै छै से। हम की केलिए? कथी नहि केलिए? अरे हिनकर पोता कोना बोलै छै? पाकी पाकी छै। दादा, दादा, इएह दुआरे पढ़बै छौ रे। दादा। इएह दुआरे। ते बेटा पढ़बै छै। ये बचाओ ले, ये हम की बचा? तू के मौगी बेटा शिकायत केने छै। बचाओ ले, ये फेर हाथ लग नहि। देखल दादा, स्कूल जाइ छलियै ना? तू स्कूल जाइ छलै? स्कूल जाइ छलियै, लीड ला पाइ घटि गेलै तऽ उएह पाइ मांगे लए आयल छी। अहाँ के एक रति लाज विचार नहि होइए? लाज के हैं? बच्चा के बसाबै छियै से। हम तो कहै छी अपने आबै हमरा लग में। अपने आबै छै, अहाँ बजबै छै तब ने आबै छै ये। हैं? हमरा तऽ के बम्बा बाजबै के कहलक हन। अगर जब बाड़ी में छलु अथी करैत से। बम्मा वाली कह कोई को, हमरा कोन मतलब है? अपने आबै हमरा बस बस। अपने आबै छै। अहाँ के उमर अहाँ के फरक छै कि नहि छै? अरे कतबो फरक रहो तऽ हिनकर पोता तऽ ई साइड राखो ना, अपने साइड से राखो। ले आइ दिन से देख लेलो तोरा तब टांग हाथ छोड़ा देबो तोरा हम। अकरा की छै संस्कार रे? अकरा लाइन में चलै छै। अपने पर संस्कार अपन पोता के अपना घर में राखो। दादा, हम अहाँ से प्यार करै छियै। सरवानी तऽ प्यार करै छै। हाँ, बियाह मोछ के पन्नी हेबे नहि केलौ अभी, तू प्यार करै छी रे? आ ब्लेड लऽ कऽ छील देबै। हाँ, हाँ। जनमि जेतै। सरवानी तऽ रे मुँह काटि दियौ तोरा हम। बाबा, एकरा से बियाह करा दे ना। जहिया से तोरा बाबू मरलो तहिया से तू और बहिस गेले, आ तोरा पुछबै तऽ हम की नहि भेटैत पर छी, पाना बेच बेच कऽ तोरा पढ़बै छियौ। हे कनिया, आइ दिन से सुनि लेलहुँ शिकायत तऽ की ने कऽ देब अहाँके से बुझि लिअ। हमरा पोता के पीछे बिगाड़ कऽ केहना तुरंत छोड़ा देबै डरबा हम। बाप रे बाप, छोट बच्चा छै ई। देखलियै दर्शक बंधु, अखुनका युग में महिला सब के बच्चा के बिगाड़ि दै छै। हमर पोता छै कते अखन मोछो नहि भेलै हन, आ से के बिगाड़े के चक्कर में छलै। ई की पढ़तै, ई लफागिरी चक्कर में चलि गेलै। तहन हमरा मौगी कहलक हन बब्बा वाली, तहन पकड़लहुँ हम फ्रंट पर, अगर अगना बना कऽ पजिएने छलै से हेबाक चाही एखुनका युगमे, आ से नहि बुझै छै। ई बुझै छै हमरा बड्ड मानदान करैए, बिस्कुट दऽ देलक आ किछो खिया देलक तऽ इएह पीछे फिदा रहै छै। आ हम बुझै छी आ गेलै पढ़ै लए, ई पढ़ै लए की जेतै, छौड़ी बाजीके चक्करमे ई रहि जाइ छै। हम की करू? जे हमर पोता केलक गलती से अहाँ सब कखनो नहि करब।